छ? ए, अरिया खसी चाहिए दसैँ के लागि ह तोरा ला। ओ अरिया खसी खोजी छ? हाँ हाँ, अरिया खसी। एना सुनो न। कथी है? अरिया खसी त नहीं है। हाँ। अरिया पारा है, लेबा? ए, हमरा ला उहे है त तोरा देखलिए चिचिया त हम मर्द कहलिए देखे बेच दै डंडा दिए डंडा में सोच के चढ़ोना बढ़ोना पड़ा गए बे। जे से मुंह में आबे बजे। छी। हमरा बुझाइला कि ल लेबा कहीं। बक। ओन्ना के ले बजे तोरा एन्ना के कहलिए कि हमरा दसैँ के चढ़ौना के लागि चाही। त कह ने नहीं लेबे अरिया अथ पारा नहीं लेबे, खसी लेबे। भ गेलै हम अरिया जाइ छी पारा अपन- तोर बाप देखने खसी चढ़े अथी दसैँ में। आय अरिया पारा चढ़े कि अरिया खसी चढ़े? त तू दसैँ के लागि कहाँ बजला? सीधे कह अरिया खसी अरिया खसी। तू एकटा तब कहलिए बात अरिया तू एकटा बात कहते, तोरा बाल बच्चा भेला? ब्याह है ने भेले त बाल बच्चा कतऽ से होते? ताहि दुआरे रीति रिवाज नहीं जानल था कि। हाँ सही बात कहल, सही बात कहल। जाइ से। जाइ छी त मर्द केना चिचियाइ छ? केहन सार पागल आदमी है, कहता दसैँ में अरिया खसी चढ़ेती कि अरिया पारा चढ़ेतै? सार पूरे पागल छै, हमरो से बेसी पागल है बुझाइ। कतऽ जाओ आब? देखै छियै टोला दिसन घुमबै तबे भेटऽवला है, ओना नहि भेटऽवला है। ओ केकरो अरिया खसी हो, हो बेचऽवला? खाओ आब जेहे दिन छी सेहे दिन भरि मन खा लू। आ दू चारिे दिन रहती चढ़ौना चढ़ा के ना तऽ खसी के नहा देबै शैम्पू लगा लगा के। ये दीदी अहाँ के ला हमरा खसी में भिड़ छियै? के माय ई तोहर खसी छौ, तोहर स्टोरी कैल छै। एगो बात नहीं भूलू कि बुढ़िया हमरा में है त बुढ़िया के धन हमर धन भेलै ना। त तहु एगो बात नहीं भूल जे बुढ़बा हमरा में है त बुढ़बा के धन हमर धन। आ कोनो हम नहीं देखै छलियै एते दिन से बुढ़िया ई खसी के पोसै छलै त कहाँ कहियो घास पास लाबि के देलियै? आब देखली जे हम करी धरी छी, आब दसैँ पड़ि गेलै त एहि लगा सटियै। देखू दीदी बुढ़िया हमरा कहि देने है कि दसैँ चढ़लै एहि खसी के देख रेख हमरा करे लगी, ऐठ कुठ नहीं खियाब, ताहि दुआरे अहाँ एहि खसी के आगा पाछा नहीं करू, बुझली कि ना? हाँ हम अगाड़ी पछाड़ी करब, एहिमे तू रोकि नहीं सकै छियै। हे अगाड़ी पछाड़ी अहाँ नहीं कर सकै छी, अहाँ पर कोन विश्वास अहाँ ऐठ कुठ खिया देली तब? आ तोरा पर कोन विश्वास जे ऐठ कुठ तू खिया देबी तब? हे बेसी ओकियाउ नहीं हमरा। तोहू बेसी ओकियो नहीं, जते अधिकार तोरा होते के अधिकार सुनू, हमरो सुनू, है। सुनू। बेसी ओकियला से कोनो फायदा नहीं, उ खसी हमर है, बुढ़िया हमरा में है। तोहर मतार बाप रे खरीद के लाबि के देलु तोहर भ गेलो। तोहर मतार बाप रे, तोहर हो। क्या माय के तोहर मतार बाप खरीद के देलु। तोहर मतार बाप खरीद के देलु। बेटवा डाही। जो तू ही छे बेटवा डाही। नहीं नहीं हम पूछै छी अहाँ के बुढ़वा केकरा में से कहू त? बुढ़वा? हाँ? बुढ़वा अपना में है। तब तब वही वही ओकरा कहि ना दियो। बुढ़िया के घर में से कहू। आ बुढ़िया त तोरे में हो। त बुढ़िया के धन के कर भेलै, उ बकरी के कर भेलै हम। नहीं नहीं वो खासी बुढ़िया के है त हमर अधिकार है कि नहीं से कहू? नहीं तोरा बुढ़वा के खसी हो गए। हे हेरा हूं मुरै छे, तोरा कोन जरूरी बुढ़िया के खसी के सेवा सत्कार करे के? छोड़ दे खिया दे कुछ त। कैला दसैँ में खसी चढ़ दे त हमरा खाय के अधिकार नहीं है। चढ़ौना के खसी के जे मन जब चढ़ौ न कलिया आ खाए लागे अथी करे छे। त उ मौगी के लाले कहे रेख दे करे लागे। रेख देख, रेख देख, हमरा रेख दे कर, खसी के रेख दे करे के तोरा कोन जरूरी हो? तू चढ़ भी दसैँ में से। अबे देखी ना, देखी ना केहन बात बजै। सुने है भैया हिनके चढ़ै त दसैँ में। हे! तू अपना साई के चढ़ैया दसैँ में। अरे कैला केकरा तोरा काय गो साई हो? 10टा कैला से? त उहे हाँ, कैसे? जा माय, जा माय, 10टा साई रखने के बेट खौ की जो। आ तोरा काय गो हो? एके गो। एके गो हो तोरा? हाँ। आब कह। आब कथी? बुढ़िया के खोजी त हमरो अधिकार होत आ है। कहि दे चुमाओ के झगड़ा दो, छोड़ दे, ए, तो अपन खसी के बुढ़िया वाला फाड़ के जे भरोसा से कराबा। ठीक है, छूते नहीं आदमी के बाद। अरे नहीं एना करा ना है। रेड बुल ओकरा उठाना कह दो। रेड बुल उठाना कह दो, ना हो जे दूध रेड बुल हलवा सब खियाबो। सरदुआ त हो जे ओकरा पाट में कला कजी रेड बुल पीबे लागी, आ मोटा आ गेलै त बुढ़िया मान दे। हां, उ बकरी के बच्चा जे खसी के बच्चा न, उ हाथी के बच्चा भ जते रेड बुल खेला से। तोरो जे छोड़ दही ना, परेशानी होती अपने। त हम ओइ बाजी बुढ़वा के कहियो खोजी चढ़ाबे लागी। चल बुढ़वा के कहजी खोजी चढ़बे एना कर न तुमने बापे के चढ़ाने दही। सार जतन तेना से झगड़ा रहिया करै ने। सार कोन एजेंट है साफे न बुझै छी समय। जब भरला दसैँ में जब दुर्गा पूजा आ गेलै, मेला ठेला के समय आबि गेलै, तब तोरा बनू जाय पड़तू विदेश, तऽ वीसा के टाइम कैंसिल भऽ जेतै। आहा! ए ए ओकरा कैला ढोलक बजबै छौ? आ, कहिले सुन न। हाँ। कहिले खसी बिक्री में, हाँ? बैठ। ई खसी हमरा अपने चढ़ाना है त कथी बिक्री में बिक्री में के बुझाइ छै तोरा? नहीं कनी बड़ बढ़िया छल कनी। नहीं नहीं बिक्री में के की हमरा अपने काम है के वो बिक्री जा हमरा तोरा पैसा जा। झूठ त नहीं रे बोल छा। ए मर्द जा ना केला हमरा तू माथा दुखाबै छै जा हम कन जेब से हमर ई खसी है ना। हाँ। चढ़ाना के लागी हम अपने किन के ले लिए बिक्री में नहीं जा ना वही टोला में खोजियो। हां यो सरकार पूरा गांव पूरा टोला खोज लेली अहाँ गांव में पूरा नहीं। देश से खोज ले लो आई टोला में न तो दोसर टोला में जा लेकिन मिल ले तो कि ना खसी पागल है, हमरा अपने लेट हो या। अरे सर घर सुना छोड़ के चलि गेलै कते एकरा इमरजेंसी काम है। चढ़ौना खसी तऽ इहो ठीके है लेकिन ओकरा लागी चढ़ौना है ना हमरा लागी तऽ चोरिए के धन है। रुक सार के चोरी करे से पहले 5-10 खसा दै छी तऽ कैला हमरा आब जस लागत 10 खसा देलिए। कोई देखबो निकल के निकला पड़ते। ओना के कहलिए कि ढोवे लेबा ढोवे लेके पानी पटाबा तो पानी में पटा दो। हो भाई हो हो खसी लेबा खसी भेटले ओइ टोला में ओइ टोला में भेटले एगो खसी है एगो बड़ी सुनो ना भैया हाँ। देखै छ हमरा कते नीक खसी भेट गेल 9000 में अब हम नहीं लेबे खसी हम जाइ छी। 9000 में? हाँ, 9000 में। ए केना धरफरायल भ गेल छली दूरे तोरी में। आय ओकरा खसी के दूध रोटी खियाबै। खसी के my गे my खसी तऽ ये नहीं है ई 10 रुपया किया ये धऽ देलकै 10 गे my गे ये दीदी ये ये बर्बाद भऽ गेलियै ये दीदी ये हम बर्बाद भऽ गेलियै। तऽ बर्बाद तू भेल तऽ हमरा लग केला पकड़ै छै। ये हमर खसी नहीं है। खसी? खसी खसी कतऽ गेलै? खसी? धचियाई तू अपना नैहरा पठा दे रे अभी हम बुझै छियै। गे सौतीन हम केला चढ़ौना खसी के नैहरा पठाइ आबि गे। गे तऽ तू हे ने चितिया चला हमर खसी कहि कऽ ई 10 रुपया छोड़ि कऽ तू हमर खसी लऽ कऽ चलि गेलै गे धचियाई। आ देख मुँह सम्हार के बाज हमरा पर जाटर पटर बजबी ना तऽ मुँह कर देबो। कथी मुँह सम्हार के बजबी गे? तू तोरा करनी हो सब हम बुझै छियौ तू अभी अपना बहिन लग पठा दे। मुँह हमर चिचिया के हमर जे वही खसी लागे हमर घर वाला जे मारलक माय गे, तोरा मन में हो तोरा मन में हो कथी? हमर कथी? कथी है? जब हमर एने होतै, तू हमर खसी लेबे कि नहि लेबे? आ इहे तऽ तोरा पर पैसा देबो तऽ तोरा खसी में भिरलो वही चलते तऽ हमर घर वाला लोग दे के घर में मारलक। खसी के चोरा लेलक ई बेटकाउ की? गे my गे my सही में खसी गेली गेली तऽ कतऽ आब हम कतऽ जी खोज बड़ ढियाइ छलै आब करे ना गुमान ओहि खसी पर रहू हने। दीदी अहाँके हम गोर लगै छी कहूँ हमर खसी कतऽ है हम ओकरा राखब हम ओकरा देखरेख करब आ देख कनिया हम नहीं कुछो कहै छियौ तऽ तू हिच के पबै छ। हम कहत घरे के आदमी खसी के चुरा के कतऽ धइतै उ कथी चढ़ौना के खसी नहीं हम नहीं पूछै छियै एते एते बुढ़बा हम पूछै छियै। लेकिन अहाँके बेसी लोभ छल ओकर आ तोरा कम लोभ छल आ नहीं आ तू बिना फायदा के ओते से सुसार करै छले। हाय तो हम कथी फायदा को जे तू ही होबे मुंह कान में लेपक लाग ढोआ घटल त होबे बेच लेने चढ़ौना वाला खसी के। आइ बिना उठाओ हमरा नहीं त हम जान से क के धऽ देब हमर जान से ज्यादा प्यारा छल उ खसी। गे जान से ज्यादा प्यार त तोरा के जान से ज्यादा ई करी पर मुंह हो ना। हम जाइ छी चाउर पर के लाबऽ। जो न लागे जे हमर खसी लेना तू ही बकर बे। खून बकर है। तू ही बकर। से तो समय बता ने क्या खून बकरी से ए, देख चल, हमर चल, खिचियो। जा, भौजी कथी भेल? दूर कथी कहै छी? कहू की कहै खसी छी? चलै की जाने गेलै कोमर चलि गेलै आ ई जे हैया गो ने ढाही नहीं ए, हे, ये हे। चलल कहिया? एक मिनट एक मिनट एक मिनट अहाँ दुनू गोटे चुप रहू तऽ चुप रह चुप रह एक मिनट कनि चुप रह चुप रह कथी भेल कनि अकेला ओते कन्ने छै कनिका स्पष्ट कर। कते निमन उजरा खसी चल गा आय हाँ। चरौना के खसी चल गा ई साइड I हमर खसी चोरा लेलक आ 10 रुपया ओहे फेंक देने जेना लोग केरा काटे जाय काट लेलक ओहे 5 रुपया फेंक देलक तै के पैनी करे अब देखा अखनो बजै छै हम थुइ थार देबो। सुना कनिया सुना कनिका होश रखा बुझला ओना एके रोक नहीं कह। हम आइ गांव में देखली एगो व्यापारी घूमै छलैया हो खसी हो केकरो अरिया हो खसी हो केकरो अरिया आ जब ओम्हर से हम घुरि के अबै छलियै तो ओकरा देखलियै एगो उजरका खसी धै ने ओकरा ललका डोरी लागल। हमरा बुझाइ छौ कनिया उ तोरे खसी छल। ललका डोरी छला? हाँ ललका डोरी। के my के my उ त हमरे खसी के ललका डोरी सब बने रही हम ही दे। तोहर खसी केहन के हमर खसी है, है, एक आप कैला लड़े छी कैला देखो ना, लड़े छी। एक ना एक खिला कनिया, अभी लड़े के समय नहीं है वही व्यापारी के खोजो गांवों से आगा नहीं होते निकलल। उह, कते देर पहले अहाँ देखलियै ओहि खसी के हाथे? होय हमरा बुझाइ उहे 15 मिनट पहले देखलियै तऽ। उ गाँव में होतै जरूर एगो एकला रहतै छी घरिये। चल, चल, चल। जाय दी बौआ। दुर्गा माता के कृपा से हमर चढ़ौना खसी हमरे ला चल गेलै। ओकरा अपने उ फल मिल जाते। कहलियै हँ भूख लागि गेल? नहीं हो जीजा, हमरा भूख नहीं लागल। हाँ ठीके बात है कि आइ हो, एगो बात हमरा तू कहता, दांत त चियार लेला तू, हमरा एना के हाथ केला धरे छ? ठेस लागि गेल या। चल बसे स्टैंड से ठेस लगै छ तोरा, सिखबै छ? चल, चलबो करा ना। झूठे के धक्का मारिया हमरा त लेट हो है। कहलियो हाँ हाँ हाँ, तोरा बुद्धि छो कि नहीं छो जीजा? हाँ कथी भेला? तू धक्का केला हमरा मारै छ? तेरी के धक्का मारली हो कि गोर हमर फंस गेल है एते बड़का ढेपा में त लागि गेल। नहीं नहीं, तोरा तो बसे स्टैंड से ढेपा में गोर बार बार टकराई हो, टकराई हो ना। चला ने लवली है, चल चलबो करा ना। तू जे बजे जा त केला ने केला हमरा बड़ बढ़िया लगैत रहैया। हाँ बुद्धि ले से भागल छ आय? रे बे। दू बेर धक्का मार देला हमरा तभी तो गिर पड़ते थाले में। है देखो, जान बुझ के देखो, है देखो थाल है, लात कते एली देबो दुआरे किनका लागि ए गेल। थाल वो कहिया त नहीं बुझला कि ना, बेसी स्मार्ट नहीं बना। आई शपथ लवली, कखन तो ना हमरा जोरे प्यार से बात करे के मन करी छो, कखन तो कखन तो हमरा जोरे प्यार से बात जे क लेबो त कथी तोहर दालि गलि जतो। हौ जीजा, हमरा कतौ के दालि नहीं गलिए, लेकिन तोहर जे हम मुंह देखै छियो त हमरा जेना लगे हमरा गाड़ी में कतौ के बनमा आनुक चलि एलै, हमरा डरे जे हहरऽ लगैया। आ, डर लगै छो? हौ, हाथ हटा के बाजा ना, हर चीज में डर लगिया कर छा, तू त इंसान नहीं छा की? अरे सार, कितने बढ़िया लगी है एकरा देह में भीरे में। सार एगो ई है आ एगो हमर घर वाली है। घर वाली जे हमरा देह में भीरी है त सार जना बुझाइत रहे कि चुबिया जका काट गरे, आ एकर देह तो पूरे फूल जका मोलायम, सार चांसे न दे, लेकिन कोन बहाना लग गई जे एकरा देह में भीरू। हाँ जीजा। ये लिया, ये लिया। भोरे से दाँत में नहि केने छी, खा लेलियै जे मुँह केना ने केना महकै। अही के आइ दाँत में निकलै छै। ए, खा कोन पता महकै हौ। ये रूपचनमा, ये मोहर छियै, कहलियै कथी खनू नहीं छियै? हे, खा लेलियै, खा के मुँह धोइ छियै, लेट भऽ गेलै आइ। है पछिला रोटी खैने छियै जे खा का दतमिन घसै छी दाँत में। तऽ घसि दू अहाँके दाँत में। है वो हमरा राखू ना खरना ठे। कहलियै कथी कथी जे देखियौ ना, हमर मर्दबा गेलै हमरा बहिन के लाबऽ, हैं। आ बड़ लेट भऽ गेलै, कनि जाकऽ चौक पर देखती आयल कि नहि। ए, बहिन के लाबऽ मर्दबा गेल है तऽ हमरा केला पठबै छियै? चौक पर देखती आयल कि नहि, मर्दबा के फोने नहि लगी ये बुआ। जाउ एतऽ से, मर्दबा के नहि पठा कऽ हमरा पठेती तऽ हम एके बेर लेनही चलि ना, मर्दबा के केला पठा लेलियै? ए तऽ कोनो हमर घर वाला लेनही नहि एतै, कनि लेट भऽ गेलै तऽ कनि कहै छी चौक पर नहि, जाकऽ हमरा देखऽ ला। फुर्सत नहीं है, जाओ। हे कनि जाउ ने बुआ। ए, फुर्सत नहीं है। नहि जेबै? नहीं। तऽ ठीके है, हमर जब बहिन आयत ना आगा पाछा करब तऽ मुँह फोड़ि देत तखन। ए, तेहन तऽ बहिन नहि है सुथर, अखन हम आगा पाछा ओकर करब। चलि अयला। आय हो जीजा, इहे तोहर घर छ? हाँ, ये हमर घर है। गदैया गदैया, पहिले जे हमरा तारे जो तोहर माटी के घर हुआ यहन गोइठा वाला तो हम तो अइबो नहीं करतियो। देखो देखो लवली, बात ई है कि पहले रहे कोठा वाला घर, तोरे दीदी न हो जे मुँह काना धो जा, भरि मुँह में जे लिपस्टिक रहे छै लेपने, ओकरे कारण से धीरे धीरे करके बिका गेलै तऽ एहि पर चलि एली। ओना हे एहि में रहे में ठंडा बड़ लगतो। गदैया के छी, केना हम 2 दिन एहि घर में कटबै हो, बाऊ बाऊ, कतऽ सुतऽ देतै बैठऽ देतै, हमरा तऽ महकै है अखन जसिया। कथी कथी के सोच में पड़ गेला लवली? ओ, कुछो के सोच में नहीं, तू तो हमरा बुझो ना एकटा बैलखाना में लाइब के सुना ले एगो बात तोरा कह। लिया। या दीदी। हाँ। गोर लगै छियौ। एनी के रह, हम तऽ यहाँ सबके उमर पेरा तक छी रास्ता। कथी लागी हमर पैरा तकित रहली आय? आगे दीदी, तू हमरा एगो बात कह त, तू एना में केना के बास करै छियै घर में? छोड़ा ना, केना के के बात करी छी से बात, उ बात छोड़ दो, लेकिन बास करी के आय हो जैकब जैकब तैकब करा चल जा छा के आब जी जा है तऽ मजा कर। सुन हमर, आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल। बाते न बुझी है, साफे दिक्कत न। आहू की ना, चुप रहो ना। आ, ले लियो। जाओ ना, धान दियो घर में तऽ लियो लियो करी पागल। बाते नहीं बुझै है। ला ना धर दो ना। ले। आ जाय छी हम इधर। नहीं ना, जमानी में आयल है तऽ ओतबो न बुझे अब। तोहर घर बराबर थेथर हुले। आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल हुआ। दूर की कहिया दिक्कत, हमरा तऽ दिक्कते भेल, कहीं न कथी के दिक्कत। कथी के? सब चीज बड़ बढ़िया, तोहर घर वाला हाँ। भरि रास्ता हमरा धक्का मारिते अबै हो, कखन तऽ लात लऽ कऽ तऽ कखन तऽ यही लऽ कऽ। देख बहिन, भले उ तोहर अपन जीजा हो, लेकिन मरद पुरुष के चाल चलन नहीं बढ़िया होय है खने ऐजा पकड़तो खने ऐजा पकड़तो ओइ दर तू पहले ही फटकार दिए बुझले कि ना ए पहले कनका पुछिन तू ओकरा से की लवली कतू कहलक तब देख तो कथी होते कहलक हमरा तोरा पर विश्वास है बहिन चल घर में पंखा तले चल। बैठ होशियार छन हाँ यार हमरा बुझाइत रहे कभी काल कि सार कोनो जहर वाला दवाई खाऊ के मर जाए हे अभिये तू मरे के गला बात करे छा भेलो कथी तोरा से हो तोर बड़ टेंशन में छी त ए, त दुनिया में सबके टेंशन रहे सार छै। हम ना ना दुनिया में तोरा टेंशन हौ सार खाय छै आ पड़ै छै ये तो हम धकरा छी त अपन खाय छै पड़ल आ रहे हमरा बड़ टेंशन है कहबा तब न बुझबो तोहर टेंशन कथी हो न हाँ हमर साली न हवाइल हाँ सर बात करे के कोशिश करे छी भावे ने देहे कनको साफे ने हमरा देखे चाहे छै हमरा कहै छी बनमानुक छा तो तोरा मुंह कान देख के हमरा डर लग जाइया मालूम हो ओकरा ला हम झूठे फूसे के हंसते रह जाइ छी लेकिन ए टकवारी जगह ओकर बात सीना में सटा के तबर भोक दैया ए की कहियो हमरो जे छोट सायर है से हमरा बुझाइत रहे जेठ सायर जकाँ ए कोनो मजाक कैली तऽ गहुमन साम जकाँ फों फों करैत रहै छै आब कथी ओकरा साथे मजाक करियै त तेरी के वास्तव में कहै छी तू आ तोहर बात आ हमर बात वास्तव में सेम सेम मिलै छौ मालूम हो हाँ। हम अपना साली के जे लेलियै हाँ। ईमानदारी कहै छियौ हाँ बहाना बना के मजाके करे दुआरे जे हमर साली होइए रहत ना हाँ। तऽ फ्री रहब हमर परिवार तऽ चौरी चाचर में चल जाए हाँ, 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 घर में रहती तऽ ओकरा जोरे मजाक करब हाँ टाइम पास होत मजाक कह तो नहीं बुझे छी हम बुझली लेकिन मजाक तोरा कर कहाँ दै हो साफे भेलवे न दै की कहियो आइ काल्हि के लड़की सब दूसरे के फिराक में रहतो आ जीजा कतबो हैंडसम रहे सही सही पगली अरे जरा सुन ना कतऽ जाइ छै बुआ रे जाइ छी घूम कतऽ जाइ छी घूमे हो ई गर्मी गुमारी में कतऽ जेबै जाइ छी गाछी में ए गाछी में जाइ छै आ तू सब एजा बैठ के कथी करै छा ओहने गप सरक्का करै छलियै मत खा। गप ए सरक्का सार ढले लो टेंशन में छी आ वही ने टेंशन में छा तू कथी भेल तू तू जो ना ना तू जो जो तू जो तू जो ना जाइ छी ने ओ ओ ना धकल के एक सारे अभी हम छोड़ ओना नहीं ओना नहीं हुरी पेट अरे सार ढले ले त तोहर टेंशन है त दोसरे के तू हुरी पेट नहीं नहीं हम टेंशन में छी सार लग कहबो कैलिए ओई बात के ओकरा पे कोनो असरे न पलकै हो त तू टेंशन में जाता ई पड़ोसिया लोग कथी का ना रे सुन न भाई हमर समस्या तोरे से सॉल्व हो तू कह सकै छै छे मर्दाबा ए त कथी तोरा मोगी हम बुझाइ छियै हमर साली है ना हाँ। से सार हम ओकरा हंसी मजाक करे दुआरे लेली हम अपना भैया हां दू चार सौ रुपया खर्चो भऽ गेल ओकरा पर अच्छा भावे न दे यार हमरा ओ से समस्या ह सारे मुंह पर केना उ सुंदर साली तोरा भाव देता की रे हमर बुझाय हमर बात तोरे पर भारी पड़ि नहीं गेल नहीं भाव देते की केना देते भाव तू चाहै छ रे बा, हम चाहै छियै कि कहली ना दू चार सौ रुपया खर्च भऽ गेल हमरा सार के की कर कथी कहै छी हे तोहर देह महकै छौ तो तोहर मुंह लगै छौ बनमानू जकाँ कहत रे तू टेंशन नहीं ला आप तोहर कहत देह गम कहिया केना कऽ के रे हम तोरा कहै छियै ने आइडिया दै छियै ने कह तऽ। हम एके तोरा फार्मूला एहन देबऽ कि तोहर साली तोरा में चिपक जेता उल्टा ने भऽ जाय अबे उल्टा नहीं होता आइ तक लिए रूपचंद के फार्मूला फेल नहीं भेले तऽ कह न कह न क्या बात है कान सप मर जाता लाठी ने लेकिन एना करे पड़तै अब नहीं करबा त नहीं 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 करबी की है हाँ। तू तो कहले है ना फार्मूला हाँ। हमर मन होय कि साचो के भऽ जाय अब तोहर भऽ जेता त हमरा जे होता से द दिया पार्टी भेलौ भेलै ने कही जे तोर फार्मूला हमरा एको दिन जे उ सेट भऽ गेलै ने उ तोर वाला तार भेल लो पार्टी ला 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 हम अखन जाइ छी मुर्गो खेबी टुकला धल आय मुर्गो खेबी मुर्गा तऽ हम खेबे नहि करबो खसी खेबो मात्र खसी कहिया से फेर तू शुरू कर देली रे कहिया से जहिया से खुलटनमा के काम कर ले तहिया से खसी मांस डिमांड कर ए भेल लाइन दे देलियो जा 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 जो भाई सार तोहर फार्मूला जाइ छी आइए से फिट करे कहीं जे सेट भ गेलै ना तो सार मजा आते गाँव में हमरा दीदी के जेना एको गो देवरे नहीं है कोई नहीं है अभी है से कोई कहतो हमरा गाँवो घुमा देते खेतो उत घुमा देतियै एहि घरमे तऽ तते औल लगी से तऽ लगबे करी ककरो नहीं देखै छी रोडो पर कोई धियो पुता नहीं चलै से दोकानो पर का फ्रूटी उरूटी आनि देती केकरा हम हल्ला लवली आई जा छी तू गे हम घर में तक छी पंखा चलते हो गे तोरा घर में तू एसीओ चला देलही ना तो यो ठंडा न हो लागे गे बहिन एलिबेस्टर है ना जे दिन का रौदा के धार से गरम भ जाए है आ रात का पूरा एसी के शीतल हवा लगैत रहे है जाड़ भ जाइत रहे गर्मियों में भेल ले बेसी अपन घर के बड़ाई कऽ देलही सुन न हे ताले तू घरे बैठ आ हम कनी जाइ छी भैंस लागी घास भूसा कटने आबा। है दीदी, तू पागल तागल भ गेल छे? हम घर में अकेले कथी करब गे? देखी बहिन, चाव चाव लाइव के धऽ देन छु घर में, तू बैठ के खइहे आ टीवी देखिए। भेल रह दही, चाचवा खा के पूरा दिन गुजर जेतौ। तू अभी जेबे त हमरा पता है तू साँझ में अइबे। त बैठ ना, ताले जीजो सब रहतू ना। जीजा जीजा हर हमेशा तू त जीजा जीजा करै छौ, उ त फुटली आँख नि सोहाय हमरा। रह ना दे बहिन, अबै छी हम चट्टे, भैंसी भूखले रह जेतै आइ भरि दिन। गई हम घर में नहीं रहबो त नहीं रहबो, हमहूँ जेबो चौरी चल। गे बहिन, तू बात नहीं बुझै छे, चौरी तोरा एहि दुआरे नहीं लऽ जाइ छौ, हमरा सबके चौरी जे है ना जे खोटा है आ ओनो तू जर जवान छे, नहीं जे तू घर में बैठ, हम अबै छी चट्टे ले। ले गई चले गेलै कि नहीं, अपना जिद पर गेली। अब हम घर में कथी करिए, झेल बजैया घर में, मोबाइल में नेटवर्क कोने काम करी। लवली लवली, अरे बाप रे बाप। कथी भेला? ए पहले पटिया बिछावा ना। पटिया? आया घुमा के हो भेला कथी तोरा? ला ला सुता सुता। पहले पटिया बिछावा ना। लाने लाने, कथी भेला? डार उर दुखाइ छ? आय पेट में। घुमा के पेट में दुखाइ छ? भाई के दारी। पेट में दुखाइ छ? अरे बाप। कोन कतारी? दहिना के दारी। ए कतारी दुखाइ छ? दहिना के दारी ना, बामा के दारी। ए कतारी आय हो, तू तोरा कथी भ गेल? ए लवली रुका ना, बैठे ना पहले। बैठे बैठे जीजा बैठे हो। अरे बाप रे बाप। बैठे त केना कथी भ गेल तोरा हौ? लवली भोग का नहीं ना, ए आई के तारी आई। आय हो। आहा। तोरा कहीं ना ना कहे कि कथी से त नहीं उखड़ आराम से। जीजा? कुछो नहीं उखड़। हाँ केना आराम। क क्या? नहीं नहीं, जोर से, आराम से आराम से। आराम से दवाई आन दे, दवाई दवाई। दवाई से जरूरी नहीं, तू एना के ससारा ना। दीदियो नहीं हो घरे गेल घास लाब, हमरा कथी कहै छ, गरम पानी से सेक दिया। आय अरे बाप रे बाप। आय हो, तू रुक जाइ छ, ये स्केच लाग जाइ छ तोरा। नहीं तू जे एना ना करी छो ना। हाँ। त दर्द जे है ना कोन कोन पकड़ ली सार पते न चली, ठीक भ जाही। ये ठीक हो गेल जीजा, त ला आरो बढ़िया बात है। ए तेरी के छोड़, अरे बाप रे बाप दुखाई लगली फेरू। फेरो फेरो फेरू दुखाई लगला। ओ तोरा भ गेल कथी दीदी? आइए आइए पजरा में ऊपरी ऊपरी। या कहै छ दवाई खेबा सेहो नहीं खेबा, ठीक भेला? सार रूपचनवा के बुद्धि हमरा काम लायक, कितने बढ़िया से सेवा करी हो। बाप रे बाप, एक हाथ से जतावे में जो मन लगी हो, मन करी भूखले प्यास ले एने बीमारी के रही थी लकल कैली। आय हो, तोरा कथी सब दुखाइ छ, सब टांग हाथ टेटाइ छ की? रुक जा रुक जा, फेर वही अट्टी से मारे देलकै। जमाय गे ए, लेकिन तू बड़ काम काज कर छा जीजा, तोय पर तोरा एते देह हाथ सब दुखाइ छ नै? जमाय गे हो। जोर से जोर से। हमर हाथ दुखा गेल तखनी से तोरा एना कइने कइने। ए, एक बात कहियो। हाँ। रुक जा। कथी भेलिए? आया यार, अरे बाप रे। जीजा के कहा तोरा देह हाथ सब तोड़ फाड़ करी हो? कैला? नहीं मालूम। कथी भेला? दर्द करियो बड़ी जोर से ए कोइख में कोइख में। ए तोरा दर्द करी हो? तोरा त हम बहुते अच्छा से चिन्ह छियो। लवली तू हाथ चलाबित रहा न, केला रुक गेला। लगा जीजा। सुन बहिन, तू छोड़ दही। लवली आय तू कथी लागे छोड़ देलो, फेर तू खाए लगे जाता ना कनका। सुन त बहिन, तू जो घर में, घर में तू जो, हम जान दै छियै। अच्छा जाय दे हम। जा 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 जाते दियो ना। लाओ, कतऽ दुखाइए लाओ। देवा ठीक भ गेली जो। ठीक भऽ गेल ये? एकदम ठीक भ गेली जो। हमरा छुइते ठीक भऽ गेल? ए छोड़ ना। आइए, एकर मतलब हमरा हाथ में जादू है। पूरे लाओ जाय दै छी, लाओ ना ना लाओ, बढ़िया से जाय दै छियै। ए छूट गेली जो ना, छूट गेलै। आइए। ए, तोरा भिड़ते मात्र छूट गेली, सही में जादू है जो ना, तांत्रिक हो तोरा हाथ में, तांत्रिक हो जो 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 खा लो ना, खा लिया। ए, जो ना भूखो हेरा गेल सार नहीं तर जादू है, कत्ता से बीच में टपे गेली। कहत केते बढ़िया रूपचनमा के फार्मूला चलिए सार, दे हाथ रहलो पूरे पूरे बुझा देल के फ्री भ गेल। केते बढ़िया से जति दलिया दांत वाली कत्ता से बीच में आबि के दांत जका गराबे लागल सार। हमरा त आब न होइत रहलो दर्द, त जेना बुझाय कि पूरे शरीर में दर्द भ गेल। हट। सार टूटे जाइए। रूपचंद रे जरा रे। आय दुबा बाहिर छे, केकर नाम लिखी छियै मेरे? स्कूल में पढ़ै छी ना, ओहि स्कूल के छौड़ी के नाम लिखै छी। ये ई की एक बात कहियो? आय। अब हमरा बुझाइ तोहर ई वाला नाम कचैन के आ हमर आ हमरा साली के नाम लिखे पड़तो। आय। तू जे कहले भाई। हाँ। ए पूरे खपदा पर बैठ गेली फार्मूला। एते न बढ़िया से रगड़ रगड़ के हमरा सेवा कलकौ। हाँ। तू जे कहली ना कि हटले न हटतो, एकदम सही बात। आब जे बात सही भऽ गेलै तऽ अहाँ की मानने रहियै खस्सी के माउस? देबू की ए कह, हम देखी जवान के पक्का छी, तोरा एक न दू प्लेट। दू प्लेट? बड़ खुशी छी। तऽ बाजार काल्हि नहि, बाजार आइए है। बेरिया में। बेरिया में ने। अरे ई फार्मूला तू कतऽ से सीख लेली? स्कूल में इहे फार्मूला सब सिखबी छु सर? देखो अखनी लिख लियो गाछी में। हाँ। गाछी में नाम लिख लिया, लेकिन वो अब हमरा दिल में नाम लिखा जेते। ई- हमर आइडिया एहने लगबैत रहै छी ना। उहे बात हम कहै छी, ई ई ई तोरा के सिखबै छु? कोन सर? कोनो सर नहीं सिखबै, भगवान गिफ्ट देने है। ए ऊपरे से आइलो? हाँ, ऊपरे से गॉड गिफ्ट है। एना कर, तू कै बजे मिलबे? मिलबे बाजारे टाइम में। हैं? कोनो औरो फार्मूला हो दोसरो कोई पर? अच्छा एगो ई फार्मूला कह सकै छै कथी? जे हमर घर वाली हमरा से दूरे दूरे रहे? तोहर घर वाले तोरा से दूर? ओकरा पर कोनो फार्मूला नहीं आजमाबै छै तैयो रहै छै सटित रे। नहीं नहीं नहीं, समाज के हम खराब शिक्षा नहीं दै रे छियै। समाज हे तोहर घर वाली हो, उ घर वाली लेने छा बियाह शादी का, ओकरा तू घर से निकाला का, उ बढ़िया बात नहीं भेलै ना। अब घर वाली पुरान भऽ गेलै की, पुरान भऽ गेलै, अब चाहै छी कि नया साली जे बनि जाय घर वाली, आ तोहर फार्मूला में बनि जेतै, पक्का बनि जेतै। ई सार तऽ हमरा देह पर चढ़ि गेल, कथी करू आब हम? अरे रिपचाल, आय। अरे डबल पार्टी देबो, हाउ करो तऽ कह भाई। हाय हाय की हाय की? हाय कह। अरे भाई अब ई फार्मूला जाइ छी घर वाली बात आजमाबे। हाँ जा ना। आज साली वाला फार्मूला तऽ तू देनी छै हमरा जेबी में। ले भाई बाय। जा ना, बाजार जा ना। टाइम में, बाजार टाइम में। रह साली जरा चिपकल। देखी सार दोसर के चर्चा करैत में हम अपनो जान के बिसरि जाइ छी। ये चल ना, तू कला रुकल छे? हम नहीं जइबै, एतै रहब। जे जो ना कहै हो भैया, परीक्षा लग आयल हो। सुन, एकर एग्जाम चल आइल बुझली है, एकर जनाइ जरूरी है। ले तू लक जो। तोहे दऽ दहो एग्जाम, जा ना। ये चल। पढ़ते के एग्जाम दही क्यों? दीदी के है पहिले हमरा आब मन लागल लगल रह दे ना। फेरू हम बजेबौ, जहिया जरूरी पड़तौ ना तऽ फेरू तू चलि हे। सुन, हम कहै छी बात बात मान, चल तू पहले एग्जाम दे दिए आ तू चल लिए फेर। हाँ। पढ़ के के धनिक भऽ गेलै से? चल चल निकल। लैए जइबो? हाँ, चल। गे जाही ना बस छूट जतै। इहो छौरी अइले तऽ कहे तोहर घरे नहि पसंद पड़े, अइले तऽ जेना बुझाइ यड़ि गेलै, जाइके मोने नहि करै। लवली लवली को हाय हाय लवली निकला ना घर से बाहर, निकला ना। कहलियो तोहर दीदी तो दांत वाली तो घरे नहीं ने हो। ए, तोहर हाथ जेना बुझाइ छै जेना हाथ में पायल पहनले छै, झन झन। आ कहलियो हाँ दीदी तो अभी नहीं होता ना। छी। केकर पेरा तक छलियै? नहीं केकरो। नहि केकरो? अहीं के। ए हम? हाँ। हम एहि कथी कहलियै डेटिंग में छियै। ये- हमहूँ आबै छियै। एक बात कहू? कहू ना। केला न केला हमरा ठेहुना में दर्द करैया। कोई तऽ देखू। ठेहुना में। आया ठीक भेलियै? आरो तो खाय कतौ? आया ठीक भऽ गेलियै। ठीक भेल? इहे न टांग के करै छलै नै? ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै? ठीक भऽ गेलै? ला ना गतर गतर फोड़ दै छियै। पेरा तक छलै ना हमरा बहिन के, पेरा तक घुसकाले कतौ, घुसकाले कतौ? कहाँ घुसकी छी, देह हाथ ममोड़ दैया। हम कादर में गरी छियो आ हमर बहिन मलाइम लगी रे, कोढ़ीबा मलाइम लगी है। तोरे चलते हम अपना बहिन के झूठ फूस बोल के पठैलियै जते। हंसिया मजाक में कहा गेल होतै? हंसी मजाक में अखन हम नहीं सुनने तोहर बात। कादर में हम दांत वाली छियो आ तू बिना दांते के छे रे कोढ़ीबा। कसम है, यहाँ जगह दांत हाथियों के ना होते। हाँ? कितने बढ़िया दांत है, कितने बढ़िया मुंह है, कितने बढ़िया आँख है, बुलुर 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 तकै छी। आ तू आँख बंद क के देखै छे रे कोढ़ीबा, हमरा झूठ बजै छै, हमरा झूठ बजै छै। ए, सुनू चल ना। ना आब घर में तोरा बंद क के आ खानाइ पनाइ के चिप पे बंद होतो तब महसूस ए, होतो। मजाक। मजाक, हमहूँ मजाक मजाक। केहन मजाक लागल? केहन केहन लगलो रे कोढ़ीबा मजाक? सर गलिए कुचिए तगेदा करे पड़ी है आ वही में मैदान लाग जाइए। हो धामी भैया हो। क्या? ओ भने भेट गेला। रुका तो, रुका तो, रुका तो। कथी कथी? ए, हमरा घर वाली के बड़ माथा दुखाय छै, कते दिन से नहीं छूटे है ओकरा। अरे सार रे, तोरा घर वाली के माथा दुखाय ते कथी हम डॉक्टर छी रे? नहीं, कनी मुड़ी पर हाथ देबो तऽ ठीक भऽ जेतै। हमरा कैला पेट में दर्द उखा घर वाली के मुड़ी पर हाथ धराबो जा, तू कथी करै छै? तू कथी करै छै? तो हमरा से ठीक होतै। तऽ हम कथी डॉक्टर छियै सार हम? अरे एमहर आते, एमहर आते। ये आइले बाबा, ओ मार दे कर आओ। तू एना में डॉक्टर के व्यापार चौपट करबी सार? हमरा तू हथ करी लगबे बे? नहीं हो, ई पूरा गांव देख जो तोरे आगा पछाड़े से कर दे। हमरा आगा पछा कैला से हम केकरो नहीं ठीक करबो, केकरो नहीं ठीक करबो सार। हम धामी ऑन कर दै छियै आ हमरा जे है से दान दस्ता के लागी तगादा करे पड़िया। नहीं नहीं, हम देबा, गोर पकड़ी छो, चला। गोर नहीं पकड़ब, सु पूरे लाठी पेल देबो हम। एक गो बहू है। रे त केकरा रहै छी सात गो बहू? लेकिन चोरा छिपा के कथी कहै छी हम कि एक गो बहू है? के हल्ला करती रे? हो, सात गो पूरा दल हो। अरे कहिया कहिया एगो और कर लेल हो? रे तोरे काका के न रहू सराद काकी वाला। हाँ। ओकरे परात भेले चल गेलै या ल एलियै कहलित रही त। आई हो, केना सम्हारे छो सात सात गो के? अरे। चला हमरा घरे चला। रे सुन, तोरा घरे जाओ कि हमरा पेट में जाए छै पूरा धोती बर्बाद। ओ नहीं नहीं, मरा जा जा जा। यार तू भागा मरा। कि हम केहन धामी है। तू तो बेस्ट आदमी है। अरे बाप रे बाप रे, सारे ये भैंसा ये कत से मिल गेली रे दादा? कथी भेलो तोरा? कथी भेलो? हे बाबू हो, कनी हमरा घरे चलता, जुलुम भऽ गेलै हमरा घरे। तोरा घरे जुलुम भऽ गेलौ तऽ पुलिस प्रशासन के लेबे कि हम तोरा घरे जाके कथी करियौ? पुलिस प्रशासन के काम नहीं हो, वो धामी के काम है। धामी आइन हम छोड़ देलियै, हम नहीं करबो धामी आइन, हम छोड़ देलियै। हे, जे आयल हो ना उ तोरे खोजे हो। आ आयल है रे? रे के आयल हो? केकरा दिया कहै छी? रे हमरा पुतौआ पर आयल है। भूत? हाँ, वह भूत है कि हाँ, हाँ, हम हाँ, हाँ, हमरे खोजी है? हाँ। अरे बाप रे रे रे, मैदान लाग गेलै बड़ी जोर से। मैदान चला ना हमरा घर में लेट्रिन में ओकरा करिया। तो लेट्रिन में हमरा कहाँ होइया? लेट्रिन में हमरा दम रहैया घुटी। एना कर, तू ओहि चोरी में जा, हम एहिए रहै छियो। ए ए एना कर, अइया रहबे त रहबे, हम धोबे कथी लगे? पानि नहीं लेने जा। पानी कतऽ लगे? पोखरी ले जाय पड़तै। तो तू एना कर, तू एहिए झाड़ा फिर, हम पानि लेने अबै छियै। हाँ तऽ जो पानी लगे या। पानी लाब। ए ए ए। ए, कथी? तू ओनाहिते नहीं मानबह। ए, ए, जबरदस्ती नहीं करना, धोती खराब हो जाए। रे कहै छी तो कुंता से तो तू सुनबे नहीं करै छ ने। जबरदस्ती जबरदस्ती। ए, तो तोरा झाड़ा उड़ा फिर के तो चला हमरा। अबा बाबा रे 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 रे, ए दादा रे दादा। तू नहीं रे मानबे। दादा रे दादा रे, आगे आ गेलै रे बाबू। ये उछल वाली दे दिया कहीं का तरकारी दू ना। ये कत नींद लागल है ये दीदी? कैला नाटक कैने छियै ये? My ये कहने हवा कथी लेबे के? गे my, गे my, हम नहीं जाने चली कि हमरा झापर लाग जाए ताल चली तरकारी लिए। ओए, बेसी नेप नहीं चुआ हमरा लगन, नहीं तो झापड़े मार लुआ, घसीट लेब हम सीधे। ये दीदी। आय, क्यों तो दीदी का अखने हम बाबू सही बात कही, गांव में लोग सब है, गांव में मरकी उठल है, सबके भूत प्रेत लगी, हम भागै छी पहिले। भगल अखन तो तू ही अइले ग, देखी गाँव में के केकरा केकरा पर हम चढ़ै छियै। दादा रे दादा रे रे, रोक रे रे। ला कनिया। कैला रे रे बाबू। धामी। ए? बुढ़बक आदमी नहीं तो रे, जेने तोहर शरीर उते ने तोहर बुद्धि हौ। आय ई त डॉक्टर के पेशेंट हौ। रे डॉक्टर हो तो तोहर बाप। आय। ये मरिया या ये महर। हे, बड़ी बदतमीज हो रे, बड़ी बदतमीज हो पुतवा तोहर। अब देखे ना तो बदतमीज है कि ठीक है। संस्कार नहीं हो, संस्कारहीन छे। रे चल तू बैठ आई जा। आय, तो तू कथी बुझी हमार उमर के धामी हो? चल। आय आय आय। हमरा में अबे सट सट बे। धामी, कोनो जड़ी उड़ी फेंका ना। कुछो न काम लगतो बौआ। हैं? कुछो न काम लगतो, बड़ी गहियर भूत हौ। वही ला तो आई हमर दिन न हौ बौआ, आई हमर कोनो जादू नहीं काम लगतो। आज हमर जादू काम लगतै, चल आई हमर। धामी छे। रे सुटक गेल रे, सुटक गेल रे। धामी छे रे। आई का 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 कहाँ छे? ना पूरा गांव के भूत बताओ तू हर पैसा। आय। आय। आय आय बहुत हंसी मजाक भऽ गेलौ। खोल लियौ, खोल लियौ हम फाड़ा। ले खोल। खोलियौ। खोल। यार खोलनाइ खोलबा दू चार गो के जे छोड़ देबो ना। हाँ। त हंस नहस कऽ देतौ। खोल। मुँह ना धोइ देतौ आ एके बारी निकलि जेतौ। चल खोल। आय। खोल। खोल आइ हमहूँ देखै छी तोरो में कते पावर हो। खोल। खोलो ना जल्दी, एहिमे हाथ खोलो। नहीं खुलतौ अब तोरा कैला कहियो है। सुनना हे, 4-5 साल जे सऊदी खटलियौ तहिए से धमियौन छोड़ देली, सब भूल गेल छियौ। आब की करबा? आब कथी करबे, अब तो झूठे के रहलियै ठेक ठेक के पेट पोसित। आब विदेश में तो हमर एज खत्म भ गेलै, तो झूठे के लोग धामी कहि देल तऽ हमहूँ कहि देलियै हम छी धामी। आय, फुसुर फुसुर बतियाइ छै। आब निकाल ना, कतऽ गेलौ तोहर भूत बैता? आ कोने देबा पुरुब गेलै, आ कोने देबा पश्चिम गेलै हे, कोने हो देबा ना ये बनि गेलै। ऐ, आया। ई कथी गीत गाबै छै? आय। 500 हजार निकाल देतै, आय, आ दूगो खस्सी दऽ देतै। नहीं, नहीं, ये, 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 एतबे गीत गा गा के रहली हम छागर ले। छागर लै छलै कि ना? आब तोरे हम छागर बनेबौ, अपना लऽ लऽ जेबौ। नहीं, सम्हाल ना, सम्हाल। ए, कनिया, जे खर्चा लगतै हम देबौ। हो दादा, हो दादा। जते जे लोक के ठकै छलै सब उगा लै जा। ओ 7 गो परिवार में एक गो धिया पुता नहीं भेलै हो। आब बोल, तोहर धमिया इन कतऽ काम लगतौ? गदैया, गदैया। बोल। सब बिसरि गेल छी सऊदी में। बोल। रोड विवाह के काम करिए। धामी गुनी के बात तू पूछै छी? अलकतरा बिछाइए तऽ सब मंत्र अलकतरे तर बिछाइए। साला झूठा, हैं? नौटंकी करे छे तू नहीं? देखली के बाबू, ई सब हम नाटक छली रचले। एहने एहने धामी के पोल खोले के लागी। गाम वाली काकी के जे ढौआ ई सब ठकलकै, अखन तक ले बेचारी है कर्जे में डूबल। हाय, कथी मिली छौ? कथी मिली छौ? बहु बेटी के जब नहीं पोसब पाली सकै छै तऽ बियाह के करै छै, हाय? 7 गो बियाह भेल है। ले 7 गो बियाह कैले तऽ केकरा लागी? सबके लूट पैट के खाय के लागे। साला ओ नहीं तो तोरा हम छोड़बो नहीं। आय तो तोरा हम भंटा फूटे गेलो आ सार पुलिस चौकी में लड़ जाइ छियो। सब ठीक करबो। चल सार पुलिस पुलिस पर मारी जाई तोरा। हां, कुत्ता के मारी जाई। लाठी तोरा काम लग। चल, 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 अगर चल, चल। सर, कत्तो चौरी चाचर में कोनो घसु। ए! कथी है? कथी है? तोरा कथी हौ? आँय? कतऽ घर हो गया? हौ, पहिले मुँह अमहर कर। दरवाने दरवाने मुँह म अच्छा! केकरा से बात कर जाने छे तो? कैला? एक बात कहियो। हौ, आलतू फालतू बात नहीं बाज, बुझला कि नहीं? ए, उहे तो हम चाहे छी। आय हो, तू हमरा एगो बात कह, तोरा घर में जमाई बहन रहतो आ रोड पर चलत रहतो आ कोई जो ओकरो एना जिस कहतो तो तोरा निमन लगतो? अच्छा! हमरा माई बहन के बारे में नहीं कह। देखलो ह, तोरा अपना माई बहन के बारे में जो कहलियो त केना मिर्चा जिका लगलो, तेने तो हमहू केकरो घर के बेटी छियै ना, हमरा जो एना करै छै से शरम नहीं लगै छ? गई छौरी, बड़ बजै छै तू, बड़ बजै छै। एक बात हम कहियौ। आ देखला, लबा हमर कॉपी। बेसी ना बाबी झाड़ी छा। हमरा जोरे बियाह करबे? हे? डायरेक्ट ऑफर दे रहल छियौ। तोरा संसद के बियाह करत? धक्का मारले हमरा, धक्का मारले। देखला तू गलत करे छा। ऐ छौरी, तू गलत करे छे। चिन्है छी? चिन्है छी? चिन्है छी। देखै छी माला? चाहबो न त इहे माला तोरा गर्दन में धके आ माला फेर के ल जेबे अपना घरे, आ तेकरा बाद जीवन भर नौकरानी बना के रखबो, नौकरानी। समझ ले, स्थिर से बोल, स्थिर से। जान अपन काम कर ना। बेसी नबाबी झाड़ छौ ना तोरा सन सन के तो जूता से मार खाइ पड़तो। जूता के नाम न लिए छौरी, जूता के नाम न लिए, चल घसक जाइ छी ना त। साला छोटी मुंह बड़ी बात, हमरा बारे में तू जानबे न करे छे। कतऽ कहाँ से चलि अबै नमूना सब किन गेलियै। साला यह निहन से, यह निहन से असगरुआ के बियाह होबे के चाहिए। की साला उछन्नरपुर जाके हम उछन्नरपुर में फंस गेली, दोसरो बियाह क के साला हमर किस्मत खराब, किस्मत खराब भ गेल। अरे जीवन तो याब है, लाइफ तो याब है। सार बियाह करते मातर दोसर सब कहल कि हे छोट बेटा हो बियाह कला, ए बेटा के बारे में सोचा। साला हम फंस गेली, लेकिन हम अब अपन मन के बात पूरा करबै, हम दोसर बियाह करबै त करबै। ले पानि। केहन बनल हो तरकारी? बड़ नीक। हम तोहर बाप कहै छलौ जे नुनगर ह। गे माय, तू केतनो नीकसँ बना के देबही तऽ ओकरा थोड़ी ने नीक लगतै। रे रूपचनमा, एगो बात तोरा मालूम भेलौ ह? कहाँ दुन तोहर हमर कथी भेल माय, कह ना। नहीं कुछो, तू खो, तू खो। देखी माय, तू कथी न कथी कहला छली हमरा, तू फेरो मुँह के बोली मुँहे में राखि लेले। तू खो ना, नहीं कुछो, ओहने बजा गेलू हमरा से। नहीं अब हम नहीं खेबै। कथी भेल माय, कह ना हमरा। तू खो, ओहने बजा गेलो रे, तू खो। नहीं माय, तोरा हमर क्रिया, तू हमरा कहबे कि नहीं कहबे? तू अखनी कथू बोल न छले। जा रूपचान, आइए यहाँ पढ़ऽ नहीं अबै छियै आ काम करै छियै खेत में। हाँ लवली, अब हम सब दिन कामे काज करबे, हम पढ़े ला कहियो नहीं जेबे। है रूपचंद, एहन बात कैला बजै छी अहाँ? पढ़ऽ जे नहीं जायब आ नहीं जे पढ़ब तऽ केहन जिंदगी भऽ जायत से बुझल है ना? हम सब बात बुझै छी लवली, नहीं पढ़बे लिखबे तऽ हमर जीवन व्यर्थ भऽ जेतै, लेकिन हमर बाबू तऽ नहीं चाहे उ ने कि हमर बेटा पढ़ लिख कऽ बड़का आदमी बने, पढ़ाई छोड़ा देलकै लवली, की कहू। अहाँके बाबू कहे पढ़ऽ नहीं जाय ला? पढ़ऽ जाइ छियै तऽ हमरो मारे, हमरा माइयो के मारे घर में, कथी कहू नहीं कहू, हम पूरे चिंता में छी। हे अहाँ अपन टेंशन में तऽ छी, लेकिन हमरो एगो लफंगा रहे, ओ दिन पछा पड़ि गेल। लफंगा? हाँ, एगो के माने दवा रहे आ हमरा छेड़खानी करे, बहुते खराब खराब बात सब कहे, तऽ हम केना केना के भगली। तऽ अहाँ तऽ ओकरा कुछो नहीं कहली? नहीं। हाँ, तऽ ओ लफंगा सबके मुँह नहीं लगायब। कहियो तऽ देखबे नहीं करै छियै गाँव में, कहियो जे हाथ पड़लै ना तब ओकरा था लगबै हम केहन के बेटी छियै। लवली ठीक है, अहाँ अखनी जाओ, नहीं तऽ कोनो हमर बाबू चलि एतै खेत तऽ कहतै देखी काम नहीं करिहे, दोसर से बातचीत करे ही के। होतै तऽ हम जाइ छी, अहाँ टेंशन नहीं लेब के? हेतै हेतै, चलि जाओ अखनी। सबके नसीब पढ़ो के लिए होई। घर में कोई नहीं है? आय साला किनको स्वागत नहीं जनका। हाँ के? ए नमस्कार। नमस्कार नमस्कार। के छ बाबा तो? एमर आओ ना। अरे एमर आओ ना। की बात? हम भेली लड़का, हम बियाह करे के प्रस्ताव लग आयल छी डायरेक्ट, कोनो खबर नहीं। हाँ लड़का तो लड़के लगे छा, तोरा कोनो शंका है? कोन बात के दिल की? नहीं नहीं, हम भेली स्वयं लड़का, बियाह करे वाला छी हम। अहाँ के बेटी से हम डायरेक्ट शादी करऽ चाहै छी। देखियौ कोनो कमी नहीं हमरा में, की कोनो कमी नहीं है। धन वित्त इज्जत शहरत गांव में सबसे नंबर 1। दोसर बात की है, हमर अहाँ के जोड़ी ओना मिली नहीं है की, लेकिन अहाँ के लड़की के देख के हम एडजस्ट कर लेबै, एडजस्ट मात्र। ताहि दुआरे डायरेक्ट हंसी खुशी से हमरा हाथ में अहाँ अपना बच्चिया के हाथ दिया आ शांतिपूर्ण तरीका से चुपचाप, न आजा न बाजा, न नाच न ढोल न ताशा, न 2 11 कऽ दिअ। सर केहन पतित लोग है नहीं साला के रूप है धन तो बुझाई हेबे नहीं करे साला बाजा बुक में सबसे ऊपर काम तो कुछ नहीं बुझाई देखे में तो साला चोर बुझाई ओ हाँ हमर चेहरा पर फोकस करै छी हुलिया पर। हाँ, देखियौ हुलिया हमर वाला कोनो छाँटा वाला न है की बुझ। अच्छा छाटा वाला न है। अहाँ हमरा देख सकै छी। देखियौ ई हमर भेल चाल, ई बेर हमर ढाल और ई भेल हमर स्टाइल। अच्छा अच्छा, सब चीज देख लेली, स्टाइलो देख लेली अहाँ के, आ चालो देख लेलिए आ औधो देख लेलिए। हाँ, देखियौ। अब ई कहू बौआ, हाँ। पढ़ाई लिखाई कतै से? अहाँ पढ़ाई पढ़ाई लिखाई? लिखाई के तऽ नहीं कहलिए। पढ़ाई लिखाई बुझ जाउ ने पढ़ल छी। बुझ जाउ न पढ़ल छी के मतलब? पढ़ल छी। रे बाबा कते पढ़ल छी, की पढ़ल छी से नहीं खोलब। पढ़ल होबै हम लगभग 4-5 क्लास पढ़ल होबै, धिया पुता में पढ़ने रही की, लेकिन पढ़ल छी। देखियौ हम अहाँके सीधे बात करै छी, यदि अहाँ पढ़ाई के बारे में पूछे चाहै छी तऽ पूछि सकै छी की, ओना हम बुद्धि से पूरा गांव के हिला सकै छी की। और एक ये आधा पता साला बाबू, हम पागल तू एकरा जोरे कथी कर छौ अपना अंगना में? तू चिन्है छौ एकरा? तो एकरा तऽ हम बढ़िया से चिन्है छियै। इहे मर्दाबा तऽ हमरा एक दिन स्कूल जाय खान में केहन केहन बात कहे, जिसको आबे कतके बियाह करना हमरा जोरे से सब कहे। तोरा हम कहू वाला रहियो लेकिन हम बिसरा गेली। ऐ ऐ रे साला तोहरा एते हिम्मत त खुनता से कुछो नहीं बजै छियो हम त साला बुझाइत रहलो। ऐ ऐ कुछो नहीं बुझाइत, बड हीरो छे तू। हमरा खराब खराब बात कहे, बड हीरो छे तू। नहीं इज्जत से, इज्जत से की तोहर इज्जत त हम जान गेली कथी हीरो छे, हाँ? रुका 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 रुकू। तो पढ़ाई लिखाई में साला तू अव्वल छे, पढ़े लिखे में तू। हैं कते पढ़ल छे? कहै छियो त कहै छै कि हमरा जैसन उस्ताद कोई नहीं। तू हमर नाम सुनने छे रे साला? ये टिका टिकिया पहलवान साला आए दिन से तो तोरा तोरा तो हाथ हाउ हाउ देखियो। कीट गेलै कीट गेलै कीट गेलै। अब्बा साला नितन आए दिन से टपले तो सार तोरा हम टंगरी तोड़ देबो। भाई के गेल हमरा रहा घेर ले ले मारबो केले 2-3 थप्पड़ हमरा। दांत काट लेता ना सार के। चले गेल। रुकबे नहीं कल उसने तो सार के हम ही दांत काट लेती सार के। तोरा बाबू वहन के हम जाइ छियो। जो सार देलिए हुर रोक के सार के तो हड्डी होते चूर भ गेल। जते अस्पतालो में तो सार के निमन से जो रहते नहीं ठीक भेल सार के। My हम कथी सोचलियै जे आब पढ़ाई लिखाई बाबू तऽ हमरा छोड़ाइए देलकै आ घर के काम काज कऽ कऽ हमरा नहि बुझाय कि हमर जीवन बढ़िआँ से चलतै माय। तऽ कथी कहै छै? कतऽ हम तोरा कथी करबा दियौ? सुन न माय, अथी तोहर तोरा गाम पका एक आदमी एजेंट है, ओकरा कही ना हमरा रूपचनमा के विदेश पठा देतै केनाहितो कऽ। सही बात कहै छै रे। छोड़ दे छोड़ दे, जाय दही, मरी तऽ मरऽ दही। चुप न, छोड़ न दही, ओकर जिंदगी है ना। सारी एते कुहरी छियै तैयो ने कोई पूछी छै नहीं माया दाई दरेक लोग एकरो सबके। माय कथी ने भन भनाइ हो बाबू। छोड़ न दही, भन भनाइ तऽ भन भना दे। रूपचंद रूपचंद कथी भेला? कतऽ लागल चोट? के मरलक फेरो? नहीं दू आदमी के झगड़ा छोड़ावे के चक्कर में लाग गेला। झगड़ा छोड़वा में लागि गेला? झगड़ा छोड़ैली ना, दू आदमी खराब आदमी चली दू गो के आ दुनू खराब आदमी रहली झगड़ा करी अब तो हमरा छोड़ावे वही। नहीं नहीं, अहूँ सब बेसी क्यों खराब छला? जे आदमी झगड़ा खुद लगती उ कहाँ तुम छोड़बा गेलै या? गे my एकर बोली देखै छी अलमलाई हो, हमरा बुझाइ ई पक्का झूठ बजी हो। अरे रूपचंद रे, आब हमरा जते झूठ बोले के छले से बोल लेली। अब हम केकरा लागी झूठ बोलब? सही बात कहै छी, झूठ नहीं बोलै छी। खाओ तो बेटा के क्रिया। खा त, खा त हमर क्रिया। आ, नर्स कहलखिन डॉक्टर जे एहिमे कुत्ता वाला नस फिट कऽ के एकरा फिट करे पड़ती हाथ त ई के। भेल लग कथी में कोन करतूत केला? फेर केकरा घर में घुस गेल छल? हँ, कोते को चाइल कइने कतौ फेरो न देखै छी। अब छोड़ू ना, अब अहाँ सब तऽ एगो गलती पकड़ लेली तऽ आब वही गलती के कलिया। त खा ना बेटा के क्रिया, जे सही में कुचाइल नहीं कइने छी, अपना करनी से मार नहीं खइने छी। अब हमर घर वाली छी, ई हमर बेटा है। हटा। अब बड़ मानबू तोरा सबके। नहीं चाहिए अहाँ के मानदान, हम सब अपना जगह बहुते बढ़िया छी। दुखाइया। जा ना खिखिर लेस करगा। दुखाइया। भन्ने दुखाई ह। दर्द करिया। त जानो हम हाथ तोड़ देबो। अरे दादा रे दादा। कत कथी केला कह ना। अब छोड़ ना, मने मने सब बात तू सब बुझे गेली। ठीक है, ठीक है, हम छोड़ दे। चल चल माई, चल घर में चल। रुक ना, टिकवा पहलवान। हाँ। से बाइबू नहीं देलक, हमर मारलक। टिकवा पहलवान तोरा अपने मने बाई उड़े देलक का? आय ओरा सनकी चढ़ल है। ओकर बेटी न है, ओकरे बेटी से गेल छल बियाह करे लागे। ओ बा, ओ बा। लेकिन नहीं सक्सेस भेलिया। ओ ओ। हाँ तो तोइलो ना देलक यहाँ के। तोड़ दिया इहो, हम तोड़ दिया। आय जते दिन हम तो बर्दाश्त कर छी ना, ओते स्तर पर चढ़ियो। आइ गे। एकरा लागो पड़ते एक गे बजे माई नतीजा। गे, उ तो हमरा क्लास में पढ़ी उ छौरी, आ ते छौरी के केना तू कथी कह गेल ह? बेटी उमेर जोरे जाइ छै बियाह करे, लाशरम कोनो गतल में नहीं होइया। माई एकरा छोड़ दे, भने अपन मर जेते पीड़ा से त हमरा बढ़िया रहत। देखिए एक दिन नहीं रही के चलते तू मर गेले कोढ़ीबा, तब तखन में हमरा दुनू छोड़ दे, के चल। याद आतो। चल चल अपना, चल छोड़ दही। बाबू बाबू, ओ धन के धन गेला न हाथ के पगहा नहीं। टिकवा पहलवान के बेटी से बियाह कर सकली, हम मंगनी में हाथ तोड़वा लेली। अभी मौगियो हमर बेटो नहीं अब हमरा देख चाहिए हो दादा। ई केनो के अब मिल मिल के रहबे यही। अब सुंदर गोलिया था तो सिंगाल मांगत है, अपने बाबू थो नाते प्याल मांगत है, आ थुरी थुरी अथिया ता डलवा मांगत है, बौजी ते तुम माते बलवा मांगत है। थाल हम तो तो नित दबली अपना तलाश में दिए तो थम तो हेते हेते पागल भऽ गेल तले। के कंठा सारू नहीं ठीक भेलैया? हाँ, एना जो मुँह जे तकै छै की तजे आनि के दियौ। ई महकी है जेहन मुँह ना कान आ बीच में दोकान, बड़ चसगर चसगर चीज खाइ छै आ दूध देबे बेर में कतऽ चलि जाइ छै? कहै छी तऽ दिक लगै छै तऽ मुँह टेढ़ करै छै आ दूध देबे बेर में खाली फटले दूध दै छी। ए, कथी खाबे? आय ले ले ले। पतंजलि वाला बिस्कुट आनि दियौ। हमर थोना। तू कैला तू हरकबै छी थोना के? कथी भेल दा? रे कथी कहियौ, खाय लागी एते खाय, दूध फाटल दूध देलकू। ओ बाव, तोरा दिमाग नहीं हा? उ नीक दूध दै है, अपना धले माई के तालन था दूध फती है। ए, चुप, माय के कारण से पड़ी छै। बड़ बढ़िया से बर्तन साफ कर के रहली दूध है ने, ई दूधे दै छु फटौन। तू हमर बात तक तैयो बुझी था। तू कथी लागी अइले है? कह। बाबू, हाँ बाबू। कह न, सुनै छी रे। हमला आब तेना ने तेना होई ह। केना होई हौ? खौसी भऽ गेल हौ? चल दवाई दोकान में खौसी के दवाई कीन दै छियौ। ओ थौथी नहीं भेल है, तू तो हमर बात नहीं बुझत तली। आब तोहर बेटा दवान भऽ गेल, बात बुझल न बाव। जोरे दाँत बबै छै, जुआन भऽ गेल छै। आँय, बोले के तऽ ढंगे ना हो तऽ जुआन केना भऽ गेल छै? बुद्धि रहै छै तकरा कहै छै जुआन। तोरा हौ कनिको बुद्धि? जुआन भऽ जाइ छै। तो हमरा तेना होई लिथल। रे पढ़े लिखे के बात दोसर है, मास्टर साहब सिखाबै छी तऽ तू लिखै छै ना। अपना मन से बुद्धि पुरो, अपना मन से कोनो चीज आर्जन करे के सीख, तब ना जुआन भऽ गेलै। घर परिवार के बारे में सोच, हमरा बारे में सोच, मतारी के बारे में सोच, तू अपना बारे में सोच तब ना जुआन कि कहला से जुआन। तो तू तो अपने बारे में अपने थोड़ी था ना। अच्छा हम अपने बारे में हम सोचे छी कि तोरा बारे में सोचे छियो? तोहर फर्ज हो ना बाप के बारे में सोचे के, सब दिन हम तोरे बारे में सोचते रह जाबे रे। वो हमला पर चिठियाए था, हमला बियाह चलो ते मानियो। देखी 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 छौड़ा के, अरे एके टमाटर में मुंह लाल कर देबो। जेहे मनुष्य तोरा ई बात के सिखा देलको? हमर माँ तल कल के हमर बियाह भऽ गेलै, तू तो यहाँ टलबे। मास्टर सिखाबै जाओ मास्टर के फोन करके बेइज्जती करिए, इहे पढ़ाबै छु मास्टर तोरा। ते तोरा नहीं तो हैला। हाँ वही दुआरे जे बात कहत। सुन बेटा, अभी तू पढ़ ले लिख ले, बढ़िया से बुधियार भ जेतो, शादी बियाह भागल जाइ छी रे, करिए ना शादी बियाह। हम चाहे छी कि हमर बेट देखी लेलटा छे, लोग ओहिनाते कहै छै तोरा लेलटा, पढ़ लिख के लोग के देखा दे कि हम लेलटा न छी, हमरा बुद्धि है त बियाह शादी कर देबो ना, लड़की वाला त दूरा पर बराती लगे अपने आतो। लेकिन बाबू सुंदर से पलती हा। रे बेटा, अरे पढ़ लिख लेबे तो अपने मने सुंदर जोरे लब बियाह भ जेतौ तोरा, सुंदर कन्या जोरे तोरो से बेसी सुंदर जोरे बियाह भ हमरा जेतौ। तलाश में बहुत सुंदर सुंदर। अरे भाग ले गिरा क्लास में सुंदर सुंदर रे आजा बाजा के साथ बियाह करब। एगो बेटा छे हमरो शौक है ना बराती से हम बियाह करब साइज वाइज के। जो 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 खाना वाना खा के तू बने स्कूल के अथी कर जो ढाल नहीं तर जे है मन में अब ये से है बजिया। पढ़ब लिखब दूगो निक बुद्धि सीखब त बुद्धिए ना है तो ई करब ऊ करब बियाह करब ससुरा नहीं तर। आ तू कथी लागी मुँह लड़केने छे कि खैबे कि तोरे बियाह कर दियौ सार नहीं तो तोरा से तो मुँह लगना बेकार है रे। सही बात कह जो हमरा बेटो से कम बुद्धि हो तोरा एने रे चोप चोप बाबा छे ई तकरा के एक ढाई में हम चार नाल चित कर देब हम चिल्ला ना हमरा सार नहीं तो। बदर खसुआ सोमर गेल है नहीं गेल है न बाड़ी में देखे छी आ ने कतौ घर लगा देले है न भनसा भात कैले है। हम कथी खैया, भूख लागल हन ढकिया के हमरा। ओना तो ब्यूटी पार्लर में एते लेट भ गेल, एकटा भौंकी गेले बनाब मुँह कान रंग देलक बढ़िया से, से तो सुंदर लगै छै देखऽ में। धोछियाबा यतै त आइ देबी हम सीधे होलिया के कनी आबू घरे। माय दै, माय दै। कथी रे बाप बाप के चिचियाइ छे? कहलियो तथी भात खायब। ए भात खैबे? ये ना कर ना हमर मूड़ी खो ना राक्षस से। माय दे अथनी हम पहिले अब बेसी my my हमरा नहीं कर, नहीं तो एक फेंक दे ये 3 इंच के धसा देब तोरा हम। हम कहाँ तथी कहलियो अथनी? कहाँ का दे जो ना खो ना बाबू बना के दे ना अब तोरा खाइए। तू नहीं बनेलही अथनी? हां की नौकर कैला ले छियै घर में, एक तो सौतीन मार के काट गेलो आ हमरा में धो देना एक का के की बला गे। जल्दी माय हमला माय तो याद नहीं दिलो। ए पर याद अभी तो मैं के ले जा छे करीबा धानिया में के ले चले छे भाग ऐसा भाग ऐसा गधा टाके भा गेल है आ खाइब कहां तू तो पुतला लाबा भगले कहीं भगले भाग हमरा घर में से पढ़ाई लिखाई के चल हमर पढ़ पढ़ै है भाई तो पढ़ते नहीं हम बलदा आदमी नहीं बनबै। हां हां बड़का आदमी केला नहीं बनबे मत हो बढ़ के आदमी बन निकल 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 ले निकल ले निकल ले बेसी जे हमरा माय माय करबे ना त इहे न छोड़बो देखी दे छोड़ने अखरे ढिपा के देखी रोल पर ही कर निकल ले निकल एना निकलबे निकलबे कि निकलबे तो चल उठ उठ ततरा डोले मत बैठाइला केकरा घरे नहीं जे मतार के जे जरोइने हां ओइ जे जो आ सब मांगे खाइ ओइ जे मांगे खाइ लागी आ हमरा देहरी पर जे कुत्ता लेखा कनबे ने त देखै छियै छोड़िए सीधे दाग देबो मुंह पर से कहि देलियो। माय रे भैया बुआ टेंशन गइल ई गांव चल एलै घर चल एलै कोई देखते कथी कहते। पहिले हम बैसते बैसते बैस चुप न के चुप न बौआ। देखी हम मामा छी न, हम तोरा माया करै छी न, कह न तू हमरा कथी कहे चाहे छले कह। नहीं कह ओना कहने छी नहीं निक। हम ओतऽ रहै छलियै तऽ तू कहियो नहि अबै छला, कहियो काल अबै छला, ओ हमे देख लै छला चलि अबै छला। चाची हमरा कते मारे पीटे छली। हां आ गे तोहर चाची तोरा मारे छलो आ तू हमरा एको बेर नहीं कहले। तोरा हम केना के गति कहतियो तभी कुछो कह दितियो आ चाची के था होती तो हमरा ओहि से बेसी मारते बाद में, ओहि डर से कहियो कुछो नहीं कहलियो। ए से बात है ना। अच्छा ठीक है, अब तू हमरा ओहिठाम अयले ने, अब कोनो चीज के टेंशन नहीं ले, घरे रह तू, आ कोनो बात के नहीं मामा हमरा तू ओतऽ नहीं राख, तू हमरा रखबा तो मामी तोरो बात कहीं नहीं कहतो। हम चल जाब, हम कतौ रहब, मर कट जाब, कुछ भीख मांग के खाए, लेकिन हमरा तू ओतऽ नहीं राख। के भगिनी के ओहन बात कैला तू बजै छै? कहता एगो मामा छियो हम, आ तब तोरा तोहर मामी तोरा दशा करतो कि ओकरा त हम छिलको या सोई के ढोलक बना के हमरा बचाबै हम, आ तू ओहन बात हमरा कोई दुगो बात कहे त हमरा नहीं निमन लगी। हम अपन कतौ मांगे चांग के खाए, लेकिन हम केकरो बात नहीं बर्दाश्त करब। गे बौआ गे, कमाए वाला हम छी ना, आय आ मामी अगर कहीं जे दूगो बाते तोरा कही देलको तो अपन एक कान देने सुनिहे, एक कान देने निकाल दिहे, मन में कोनो रोक दोख नहीं रखिए। गे तोरा लत्ता कपड़ा चाही कि खाए पिए लागी कोनो सामान चाही, जे चीज चाही से जोड़ के हम देबो। तोहर मामी तो नहीं देतो, हम देबू ने। ओहि दुआरे कोनो चीज के दिमाग में नहीं कुछो रखी है। आ मामी जे कोनो बात कहतो तो चुपके चापा के हमरा कह दिए, बुझले? तो हम मामी के समझा देबे कि एना नहीं कहे लागी। नहीं मामा, तू हमरा चलते मामी से केला झगड़ा करबा, उ दुगो बजते तू दुगो बजबा, ओइ में झगड़ा होते, लोग कहते कि हमरे लगे झगड़ा होई, हम चल जाब कतौ। गे बौआ सुन, तोरा हम कथी कहै छी, तोरा हम अनाथ छियै ना, अनाथ के फीलिंग नहीं होय देबो। कैला कि हम मामा छियौ, बाप दाखिल छियौ। तोरा जे चीज करऽ पड़तै, पढ़ावे लिखावे पड़तै, बियाह शादी करऽ पड़तै, जे करऽ पड़तै ओहि लागी हम तैयार छी, बुझलही कि नहीं? एक रत्ती तो अपना मन में ई फीलिंग नहीं रखे कि हमरा ई दुनिया में कोई नहीं है, बाप माई नहीं है, फलना नहीं है, चिन्ना नहीं है, कोई नहीं है तो हम छियौ, हमरा बुझ तू बाप, बुझलही? ओहि दुआरे तू टेंशन नहीं कर, तू घरे जो, हम अबै छी खेत लऽ से, बुझलही? मामी हमरा कुछो नहीं कहते ना। नहीं कुछो कहते, तू जो, नहीं कुछो कहते, जो हम अइली। रूपचंद बेटा, रे रूपचंद, रे आइए सुति रहल छै तू, केला घर दुआर नहीं छै, तू आइए सुति रहल छै, कते नींद में सुति रहल छै रूपचंद। कथी भेलौ? केला कानै छै रूपचंद? रे केला कानै छै, कथी भेलौ? My मारलक। My मारलक तोरा? तोरा केला मारलक हुआ? तालिया देता बात भाई ना चतैला। ए बराता तू चैनल पर वाली ये निकलू तब घर से बाहर। कते नींद में सुति रहल छै रूपचंद। कथी भेलौ? केला कानै छै रूपचंद? रे केला कानै छै, कथी भेलौ? My मारलक। My मारलक तोरा? तोरा केला मारलक हुआ? तालिया देता बात भाई ना चतैला। ए बराता तू चैनल पर वाली ये निकलू तब घर से बाहर, ये निकलू ना घर से बाहर। कद लगी एकरा मार लिया? कैला नहीं मारी से? अरे बा कैला कथी कैला के जे हम मार देलिए? पूछो ना कथी कैला के से? कथी कैले बेटा रे? हम तो तूने तलिया मैं थले बैठल, हम तो तलिया थाला दे तैला पिट पिटा देला ना, तो हमल तलिया दी तो हमल मूली तो आइए उधिया पुता आदमी है, भूख लाग गेलै अले पेट के ता खाला मंगती त मारि देबै यहाँ। ओकर मरलावा मातार के नो चुप चुप यहाँ कह जाइ छी। यहाँ हूं के कह दै छी? मतारी मतारी बने जाओ, अहाँ कत लगी आयल छी घर में? कैला उहे काम कर तो कौन काम कर लगी? ये छोट एकर मतारी मर गेल त यहाँ आयल छी, आ यहाँ ओकरा मारै छी पीटी छी। कैला लगा आइले हम जे आइलू मांग जे हमरा लगा चल, हम बैठल छी। तू चुप रह, तू चुप रह, तू चुप। देखी तो केना कहनी छै, बोकाजी बा के कहनी छै, एक दिन अहाँ अहाँ के त माया केना लागत? अहाँ के त अपन चलवाले ने ते दुआरे न माया लगे। हमरा शौक नहीं लागल है बेटा कह लागी से, बुझला? आ कैला हम माया दे लागत से? तोरा एना के हम कहने छलियौ जे खाना बना के रखिए, हम ब्यूटी पार्लर जाइ छी त कैला नहीं बना के रख लेगा? अब हम जीती हाथ झरकाबे ओकरा लागी वो बिसरा गेली हम, ते दुआरे न खाना बनावे सकलिए। त खिया बेटा के उहे करे जी। हां ए भागले, बहुते भागले, खाना बनाओ आ छोरा के दियो खाए लागी। ए एकरा हम खाना बना के दी खाए लागी, जहर कहो ना जहर पिया। अच्छा ज्यादा नहीं बोल, कह दे छी जते सहज तते तू माथा पचावे छे। नहीं सर, नहीं सर। कह दे छी मौगी मुंह तोड़ देबो हम। देखबी तो तू खाना बना के देबे कि नहीं? देखबी तो ये बाप के बेटा छता। कह दे छियौ जादे नहीं बोल आ तहु जादे तू केले नहीं बोल। पकड़ी जा हमरा रे तू झगड़ा नहीं करल बाबू झगड़ा नहीं करी बहस गेल है जो नहीं जैसे जे जे मानो छी से से कर के छोरा पकड़ ले तो तोरा के अब ये देखी ये बचा देल कौआ जो न तोरा बचा देल का नहीं तो हमरो हाथ उठा में देरी नहीं लगतो जो। से कह देलियो चल जो बेवकूफ नहीं तर बड़ हमरा चढ़ के पजने हब दुन्नु दुन्नु बाप बेटा एकदम कोन दशा लगा के धऽ देबे जे तू ही सब जानबे चल ना खाली के दमकल लग गई है दमकल लगे खेत उत खुश रहो कतऽ गेल छला अपन दमकल खराब भऽ गेलै ओकरे कह गेल छलै कि बना दिया है तो वो अभी तक आयल नहीं दमकल ठीक करे लागी ए से बात है मामा तला न हम जाइ छियै स्कूल तू ठीक करा लिहा ए पढ़े जाइ छा जाइ छा तऽ जा नीक से पढ़िया लिखिया आ कोनो बात के टेंशन नहीं लिहा कैला के मास्टर साहब से हम बात कऽ लेने छियै अनाथ के न परीक्षा फीस लगतै न कोनो फॉर्म भराए लगतै कोनो चीज नहीं लगतै एकदम फ्री सुविधा है फ्री सुविधा है मतलब हमरा कोनो चीज के पैसा नहीं लेते नहीं कोनो चीज के पैसे तो, तो टेंशन दिमाग में बकबे नहीं करिया कोनो चीज में खर्चा नहीं तऽ आरो निमन भेलै तोहर पैसो बचि जेतौ नहि तऽ मामी बेकार के कहती कि एकरा पर लुटबै है तऽ ओहिसँ तऽ निमने भेलै ने हाँ आ एकटा बात तोरा कह के छल भगिनी कोन बात मामा कह न बात ये है भगिनी कि आइ काल्हि के समय खराब है समय से काल बुझबे कर छी केहन है हाँ से तो दुनिया बहुते खराब है केकरो पर भरोसा करे लायक दुनिया नहीं है आ बेटी चाटी के ओहनो लोक नहीं पढ़बे चाहत रहे छै बुझलही कि ने आ हम तोरा पढ़बै छियो तू जहिया स्कूल पढ़े तऽ एकदम निमन से पढ़िया हमर कहके मतलब ई छलो कि कोनो लड़का उड़का पर ध्यान नहीं दिहा चाहे कोनो लड़का कोनो बात हौ कहतो मामा तू ना तू बेकार के बात के टेंशन लै छा हमरा ओहि सब में कनिको दिलचस्पी नहीं है हमरा ओहि सब से बहुते कोस दूर छी हम ओतौ रहै छलियै ना चाचियो ला तऽ ओकर एते दुनिया जहान के काम करै छलियै लेकिन हम पढ़ा पढ़बे करै छलियै टाइम निकालि कऽ हाँ हमरा इहे अपेक्षा हो तोरा से बुझलही कि ने हम मन दिल लगा के बस पढ़बै हमरा एन्नी ओन्नी में ध्यान नहीं रहैया हाँ आ नहीं तऽ देखै छौ तोहर मामी केहन ह आँय सीधे बाबा उठा दै छै एके बेर एके रत्ती में हमरा बेइज्जती करऽ लगती ओहिसे बढ़िया हम ओहि सब पर ध्याने नहीं देबै हाँ ओ चीज सब पर ध्यान हम दे जाइ छियै हमरा लेट हाँ, होइया अभी जा हमहूँ जाइ छी कनि ओकरा देखे केना की हइ से रुपचन ले बेटा बेटा तोरे कहै छियौ हमर सुन हाँ माय कथी करै छियै बकरी के पानी पिया देली देखै छी केना भेमिया है ए सुन न कथी कहै छियौ कथी तू अपना बाप के नहीं पकड़ती तो हम तो मार खा लेते गे माय गे तोरा दुनू के झगड़ा हम देख सकब से कहता तोर संतान नहीं लेकिन माने तो छी हम अपना माइयों से बेसी तोरा सुन न हम कथी कहै छियौ कथी तू एना कर बकरी के पानी पिया देलही हाँ उ घर में नहीं कपड़ा कनी जो तो बेटा डोल में बोर दीही बोरि देबै लेकिन माय तोरा हम गोर लाग के कहै छियौ तू हमरा गलत नहीं बनाबिह कहियो आ बाबुओ के कनको बात नहीं कही के हम कुछो नहीं कहू ओहने कभी काल हमरो पीत लहर जाए ना ओना हम दिल के बुरा नहीं छी ओना बुरा छियौ कह के खाए लागी देबे कर छियै सब करबे करै छियौ हाँ। कहियो काल ओहने दिमाग पर पीत लहर जाए ना तो उहे झरा जाए तोरा सब कते नीक हमर माय कते नीक है हमर बेटा जतऽ बेटा कनी धधै जाइ छी जाइ छी हाँ देखै छी रौद है एहन ते तू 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 टेंशन नहीं ले हम छी ना तोरा कोनो काम काज करऽ पड़ो ना हमरा हमरा स्कूल छोड़ऽ पड़तै हम छोड़ देबै लेकिन हाँ। काम काज हम घर के कऽ लेब उहे हम चाहैत रहै छियै जे केना रूपचन हमरे लग घुरियतै हमरे जरे बातचीत करतै लेकिन तू तऽ भागैत रहै छै स्कूल तऽ जो बेटा जो गे माय तू हमर सुनरी माय छियै तऽ तोरा छोड़ के हम कतऽ जाब आँय? हाँ, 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 जो। जाइ छी ले रे करहिया कनिका मीठ बोली की बोलि लियो तू तऽ आगा पछा नेंगराइ छियै कोढ़ीवा तोरे चलते आइ हम माय नहि बनल छियै जहिया तहिया तो हम मर्दबा रहियो तोरे आगा पीछा करी कितना कुछो कहै छी लेकिन तोरे मानी हो उ सोचही जे हमरा बेटा भऽ गेल तऽ हमरा जरूरिये न है लेकिन एहन न पेरनाइ तोरा पेरबू ना जे उ दिन तू याद करबे जे कोन माय से हमरा फेला पड़ल है अरे बा एको दिन न साग खैलिए साग में लागि गेलै कीड़ा कहैत रहली कि बाजारे बाजारे तोड़ के जे है से 150 200 रुपया के साग बेचलब अपनो घर में कुछ चलते ई तऽ पूरे कीड़ा खा रहल है। एकरा कोन उपाय करी हम? बुझाइ एहिमे दवाई कनि मनि छीटऽ पड़तै। दवाई छिटबै बाबू। हाँ। अतः आवल ना। अरे बा, कथी भेलौ बा? रुपचन, कथी भेलौ? बोले ना। आई हमला माई बेटा तो हलती है। बेटा कहल कुआ? हां, तती देखला दाल आल फूल दाल आल तते फूलल बेटा बल छिए तब दइ देले आ तब तो हलते तथी ते बेटा लो दे तनी तपड़ा झाली धल ले दे उ जा तो थी दइ तो हम थी देलिए। ए तोरा के इनका माया प्रेम क देलकुआ आ तोरा से कपड़ो खिंचा लेलकुआ? तपला तपला हम अपने मन से खी देलिए माई ते तपला तोलो हम अपनो। बेटा रे, एक बात कहियो, वास्तव में तू कुछो न बुझै छी। तोहर मतारी तोरा जोरे षड्यंत्र करै छौ, ओकरा हमरा से बेसी कोई न चिन्हैत होतै। तोरा कपड़ा खिंचबलकू हो ना आ तोरा मीठ मीठ बोली बोललकू तो तोरा बुझल कि हमर अपन माई है। रे तोहर अपन माई तो कहियो बनि न सकी। सतबा है तो सतबे रहतौ। तथी तो बल था बाऊ, ये तो अते दिन ते बाद हमरा माई प्यार तेल के लगा आ तो में तू तो ई एहन वन बात खतवा माई ते तथी भाले उहो तो माइए है ना। रे बेटा रे, हम बुझै छियौ ई बात, तू बुझै छी, लेकिन इहे बात तोहर मतारी न बुझै छौ। हम कहै छी ने, ओकरा मन में जरूर कोनो बात चलित होती बेटा, ताहि दुआरे तोरा जोरे एते प्रेम से बात कलकू। आई थले ते बेटा ले तू नहीं लेते तो बलू बाप तो हमरा मार दी तो थे थप तो थले तो चल लागल थले। एगो बात कहियो बेटा? तो थिए हमर बात मानबे? तहन न तैला न मान भाव। तू कहैत रहले है शादी करब, बेटा शादी तू करबे? शादी? हाँ। करबे? हाँ, लेकिन धुन धल था बेटा। हम बड़ सुंदर लड़की खोज के शादी कर देबो। तू जे शादी कर लेबे ना तो हम उधार भ जाए, बुझली? तोरा माई के जे हम वचन देने छी से हम पूरा कर लेब। तू शादी विवाह कर के अपन घर बसा ले, हमरा किछुओ भ जतै तो हमरा तो फर्क नहीं पड़त, तोरे चिंता से। तेला पावे ना तू तुला बैठा तोरा जे तू तो भ जतै तो हम मुँह ल तो ततला हम तो चितब। आ तू अपन जे घर बसा लेबे ना बेटा तो हम एकदम खुशी खुशी रहब। आब हमरा ओकरा पर विश्वास नहीं है, वो वास्तव में डाइन है, वो बात हम बुझै छियै। तो एना तोला ना तब तोरा देहन बिताल हम हमरा थादी तलबा तो हम तल लतियाल छी। तो एना कर बेटा, तू अभी घरे जो। हाँ। आ हम तेकर बाद लड़की के पता उता लगबी छै, सुंदर लड़की जइए मिलती तहिए तोरा हम शादी करब, लेकिन हम करब। हमरो मने कि हमर बेटा के शादी बियाह भ जाए। तब हमरा माइयो तो नतियेबै। हाँ जो, सबके न चाहिए तू जो बेटा जो। केहन ई छौड़ा सूद है, किछियो न बुझै छै। अभियो ओकरा मतारी कहै छै आ कनिका की हँसि लेलकी बोलि लेलकी, छोड़ा के खुशी के ठिकाना नहीं। जो गे पपियाही, एकरा जकाँ तोरा बेटा नहीं मिलतो। जो